विद्यार्थी लोकनि नमस्कार। हम शुभम कुमार एक बेर फेर से उपस्थित छी एसपीपी ऑनलाइन चैनल के माध्यम से और अहाँ सबके विशेष अनुरोध पर आंसर की सेकेंड शिफ्ट के लऽ कऽ उपस्थित भेल छी मैथिली के। एहिमे जे छै से सेकेंड शिफ्ट के क्वेश्चन हमरा लेट से आयल, ताहि दुआरे हम जे छै से कने लेट भऽ गेलै वीडियो बनबैमे, मुदा एहिमे जे छै से सब 100 प्रश्न के आंसर की लऽ कऽ उपलब्ध छी। जल्दी से अहाँ सब मिला लियौ। और एकटा बात और कहऽ चाहब जे मिला कऽ कमेंट में जरूर लिखू जे अहाँके ऑब्जेक्टिव में कते नंबर आबि रहल अछि। एहिमे कने जे छै से क्वेश्चन जे छै से उल्टा पुल्टा छै। उल्टा पुल्टा कहै के मतलब ई भेलै जे सीरियल नंबर उल्टा पुल्टा भऽ सकैया, जेना 1 2 से सीरियल नहि छै, ओकरा में मेहनत लगै छै। जेना जेना हमरा लग फोटो आयल ओहे हिसाब से हम पीडीएफ बना देलियै, तऽ ओहिके ध्यान में राखब। अहाँ सब क्वेश्चन के सीधे आंसर के तरफ बढ़ै छी। तऽ हमरा लगन 29 नंबर प्रश्न अछि पहिले, तऽ 29 नंबर प्रश्न छै वंदना शीर्षक में, और ध्यान राखब सेट बी जे छै से हमरा लगन उपस्थित अछि। कोन सेट? सेट बी छै। तऽ सबके तऽ क्वेश्चन सेमे रहै छै, खाली सीरियल नंबर के हेर फेर रहै छै। आ क्वेश्चन अहाँके यादे भऽ गेल हत परीक्षा में, 1 घंटा तऽ देखने ही हेबै क्वेश्चन के। तऽ आउ देखै छी वंदना शीर्षक में वंदना कयल गेल अछि, तऽ वंदना जे छै से मातृभूमि के कयल गेल छै, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद छै कांग्रेसक स्थापना केनिहार प्रमुख व्यक्ति छलाह, ते बुझले हैत आईसीएस अधिकारी ए ओ ह्यूम, एलन एक्टोवियन ह्यूम रहे, तऽ बी भऽ जेतै एकर सही जवाब। ओकर बाद अगिला क्वेश्चन देखी, हमर पोथी नेने आयब में हमर पोथी उदाहरण थिक, तऽ हमर पोथी नेने आयब में हमर पोथी उदाहरण थिक, तऽ सर्वनामिक विशेषण, ठीक ने। तऽ पोथी, हमर पोथी मतलब हमर पोथी जे छै सर्वनामिक विशेषण छै, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आउ राम हँसैत अछि में हँसब थिक, तऽ राम हँसैत अछि में हँसब जे छै से 32 के बी अकर्मक क्रिया छै, एहिसँ हँसनाइ क्रिया के प्रभाव सीधे सीधे कर्ता पर पड़ि रहल छै, ताहि दुआरे अकर्मक क्रिया भऽ जेतै, तऽ 32 के बी सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद जे छै से 13 मैथिल आँखि निबंध समीक्षा लेखक छथि, तऽ मैथिल आँखि निबंध समीक्षा जे छै से अशोक लिखने छथि, ठीक छै, ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आउ बंग भंग आंदोलन भेल रहे, तऽ ई तऽ कते बेर पढ़ा देने छी, 1905 ईस्वी में भेल रहनि बंग भंग आंदोलन। ओकर बाद आउ अगिला प्रश्न अछि 15 नंबर, मेरठक सैनिक छावनी में दलमलित कयनिहार सैनिक छलाह, तऽ मेरठक सैनिक छावनी में ई मंगल पांडे जी रहथि, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ गेलै। ओकर बाद आउ त्रिलोचन समास थिक, तऽ त्रिलोचन जे छै से 16 के सही जवाब होतै, ऑप्शन ए कर्मधारय समास छै, ठीक छै। एतऽ कोष्ठ में अगर अर्थ देने रहितबै तब बहुब्रीहि होइतबै, मुदा एतऽ जे छै त्रिलोचन मतलब भगवान शंकर नहि देने छै, ताहि दुआरे कर्मधारय समास हेतै, कियाकि जतऽ बहुब्रीहि रहै छै ओतऽ कोष्ठ में अर्थ स्पष्ट कऽ देल जाइ छै। 9 नंबर प्रश्न जे अगिला अछि, 9 नंबर प्रश्न, 9 नंबर प्रश्न अछि हमरा परमाऔषधि शब्दक संधि विच्छेद होइत छै, तऽ परमाऔषधि शब्दक संधि विच्छेद जे छै परम जोर औषधि होइ छै, ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ गेलै। ओकर बाद आउ 10 नंबर प्रश्न, गाम नहि सुतैया के लेखक छै, तऽ गाम नहि सुतैया के लेखक छै महेंद्र मलंगिया, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ गेलै। ओकर बाद जगत जोर आनंद जगदानंद उदाहरण थिक, तऽ जगत जोर आनंद जगदानंद जे छै से उदाहरण छै व्यंजन संधि के, ठीक छै। त और कोनो स्वर जोड़ि कऽ जे छै द बनबै छै तऽ ओ व्यंजन संधि भऽ जाइ छै, ठीक छै। 12 के प्रश्न जे छै से 12 में छै साहित्य अकादमी से पुरस्कृत कथा संग्रह अछि, तऽ साहित्य अकादमी से पुरस्कृत कथा संग्रह जे छै से 12 के सही जवाब हो जेतै ए, आइ काल्हि परसू कथा संग्रह। आब अहाँ कहबै सर मारीचिका पर सेहो साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहै, मुदा मारीचिका उपन्यास रहे न कि कथा संग्रह रहे, ठीक छै। राधा विरह पर सेहो साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहे, मुदा राधा विरह जे छै से महाकाव्य रहे, तऽ कथा संग्रह हमरा पूछि रहल छै, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आबि जाउ हमरा लगन प्रश्न नंबर अगिला अछि 21, मिथिला भाषा के रामायणक रचयिता छै, तऽ ई तऽ चंदा झा छै, ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जेतै। बहुत लॉलीपॉप क्वेश्चन छलै। ओकर बाद आउ मधुप सप्तशी के रचनाकार, रचना केनिहार छथि, तऽ मधुप सप्तशी के रचना केनिहार जे छथि से ई तऽ सीधा सीधा क्वेश्चने में आंसर छै काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै गोदावरी दत्तक जन्मस्थली छल, तऽ गोदावरी दत्तक जे जन्मस्थली छल ओ छल सी बहादुरपुर के निवासी, दरभंगा बहादुरपुर के निवासी रहे गोदावरी दत्त जी, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब हो जायत। ओकर बाद 24 नंबर प्रश्न अगिला अछि, यात्री लिखित नवतुरिया विधा थिक, तऽ नवतुरिया विधा जे छै से 24 के डी भऽ जेतै, उपन्यास रहे, ठीक छै। उपन्यास नवतुरिया के विधा रहे, तऽ ई नवतुरिया एगो उपन्यास रहे, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद आउ 25 नंबर, छहर के निर्माण कयल जाइत अछि, तऽ छहर के निर्माण जे छै से बाढ़ि से निदान के लेल कयल जाइत अछि, ऑप्शन बी एकर सही जवाब जे छै से भऽ जायत। ओकर बाद आओ 26 नंबर प्रश्न अगिला छै, जहिना छी तहिना गीत संग्रह के रचयिता छथि तऽ रविन्द्रनाथ ठाकुर जी जे छै एहि गीतक रचयिता छथि, गीतकारो रहथि, फिल्मो बनबैत रहथि। ओकर बाद आओ 27 नंबर प्रश्न अछि, तऽ 27 नंबर प्रश्न में चंद्रभानु सिंह छलाह, तऽ चंद्रभानु सिंह जे छै से ऑप्शन ए जे भऽ जेतै एकर सही जवाब, स्कूलक अध्यापक रहथि। ठीक छै, ओकर बाद 28 नंबर प्रश्न दिस बढ़ै छी। 28 नंबर प्रश्न जे छै से विदित जी छलाह, तऽ विदित जी जे छै से विदित जी जे छै से प्रोफेसर रहथि, तऽ 28 के बी सही जवाब भऽ जेतै, विदित जी प्रोफेसर रहथि। ठीक छै, ओकर बाद आओ अगिला प्रश्न जे छै से पुरुषवाचक सर्वनामक भेद अछि, तऽ पुरुषवाचक सर्वनाम के 3टा भेद छै, ऑप्शन बी एकर सही जवाब होयतै, उत्तम पुरुष, मध्यम पुरुष और अन्य पुरुष। ठीक छै, ओकर बाद आओ रामू किताब पढ़ैत अछि में किताब भेल, किताब के भेल उदाहरण, किताब के उदाहरण, उदाहरण तऽ किताब जे छै से 18 के बी जे छै से कर्म कारक, किताब कोन उदाहरण भेल तऽ किताब जे छै से कर्म कारक छै, किताब पढ़ै छै तऽ रामू भेलै कर्ता, किताब भेलै कर्म और पढ़नाइ भेलै जे छै से क्रिया, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ गेलै। ओकर बाद आओ हम अपन कार्य करैत छी में हम शब्द उदाहरण अछि, तऽ 19 नंबर प्रश्न के जे छै से उत्तम पुरुष सर्वनामक उदाहरण छै, हम मतलब उत्तम। ठीक छै, हम उत्तम पुरुष सर्वनामक उदाहरण छै। 20 में छै यश शब्दक विशेषण रूप होइत अछि, तऽ यश से जे छै से यशस्वी, यशी और यशवान तीनू हेतै, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आओ 45 नंबर प्रश्न, यदि जोर अपि यद्यपि उदाहरण थिक, तऽ यदि जोर अपि यद्यपि जे छै से यन संधि के उदाहरण छै, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै गुरु शब्द स्त्रीलिंग रूप होइत अछि, तऽ गुरु शब्द के स्त्रीलिंग गुरुआइन, गुरुआइन और गुरुआइनी, तऽ ई दुनू भऽ जेतै, ऑप्शन डी एकर सही जवाब। मैथिली में दुनू तरह से लिखल जाइ छै। तऽ ओकर बाद अगिला प्रश्न छै 47 नंबर, 47 में पथार शब्द लिंग भेदक अंतर्गत अबैत अछि, तऽ पथार जे छै से नपुंसक लिंग में अबै छै, ऑप्शन डी 47 के ऑप्शन डी भऽ जेतै। ओकर बाद आओ लखन जी पी एच डी के उपाधि प्राप्त कयलनि, तऽ 48 के जे छै सही जवाब होतै ऑप्शन सी 1949 ईस्वी में, तऽ 1949 ईस्वी में लखन जी पी एच डी के उपाधि प्राप्त कयलनि, 48 नंबर के सी 1949 ईस्वी में। ठीक छै, ओकर बाद आओ आबि जाइ छी 4 नंबर प्रश्न छै, एहिमे सेवब क्रिया से विशेषण बनैत अछि, क्वेश्चन कने स्पष्ट नहि अछि, लेकिन 48 के सही जवाब हेतै डी सेवब, सेवल, सेव्य और सेवित, तऽ हमरा लगैया उक्त तीनू हेतै, कने एहिमे क्वेश्चन धुंधला आबि गेल छै। तऽ क्रिया से विशेषण बनैत अछि, तऽ सेव्य, सेवल और सेवित। ठीक छै, उक्त तीनू हेबाक चाही एहिमे। 5 नंबर प्रश्न जे छै से छै उमाकांतक रचना अछि, तऽ उमाकांतक रचना जे छै से ऑप्शन डी क्रैक छै, एकर सही जवाब। ओकर बाद अगिला प्रश्न अछि छठा, बाबा साहेबक राज्यसभाक सदस्य रहलनि तऽ मृत्यु पर्यंत धरि रहलनि, सब पढ़ा देने छी, जल्दी जल्दी मिलबैत जाउ और जे स्कोर हैत ओकरा कमेंट बॉक्स में जरूर जे छै से कमेंट करब जे कते स्कोर बनि रहल यऽ अहाँ सबके ऑब्जेक्टिव में। अगिला प्रश्न अछि जनकक द्वारा आयोजित शास्त्रार्थ में उपस्थित रहे तऽ गार्गी, वाचकन्वी, याज्ञवल्क्य और उदालक, आरुणि ई सब रहे, तऽ उक्त तीनू भऽ जेतै, डी सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद ब प्रत्यय से बनल शब्द थिक, तऽ हँसब, बाजब और चलब, तऽ प्रत्यय बाद में लगै छै हँसब, हाँ ठीक छै, ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद जे छै से 49 नंबर प्रश्न छै लिखनावली तकबाक जे छै श्रेय भेटलनि, तऽ लिखनावली विद्यापति के लिखल छै, लेकिन हिनका तकबाक श्रेय जे छै से चंदा झा के छनि, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै आँख के पर्यायवाची शब्द अछि, तऽ आँख के पर्यायवाची शब्द जे छै से उक्त तीनू भऽ जेतै, चक्षु, दृग और नयन। ओकर बाद सोहन घर जाइत छलाह उदाहरण थिक, तऽ सोहन घर जाइत छलाह उदाहरण थिक, तऽ 51 के जे छै से सही जवाब भऽ जेतै बी अपूर्ण भूतकाल। ठीक छै, पूर्ण नहि भेलैया। ठीक छै, ओकर बाद छै धर्मात्मा शब्द संधि शब्दक संधि विच्छेद होइ छै, तऽ धर्म जोड़ आत्मा हेतै, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ठीक छै, ओकर बाद 52 नंबर 77 नंबर प्रश्न छै स्वतंत्र भेल रहे, भारत स्वतंत्र भेल रहे, तऽ सबके बुझले हेतै 15 अगस्त 1947 ईस्वी का, ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जेतै। 78 से बृहद मैथिली शब्दकोश के लेखक के छै, तऽ बृहद मैथिली शब्दकोश के लेखक जे छै से डॉक्टर जयकांत मिश्र जी छथि, ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद छै वैद्यनाथ मिश्रक हिंदी में उपनाम, हिंदी में उपनाम थिक, तऽ वैद्यनाथ मिश्र के हिंदी में उपनाम जे छै से नागार्जुन के नाम से लिखैत लिखैत रहथि और मैथिली में यात्री के नाम से लिखैत रहथि। तऽ देखियौ, फर्स्ट सिटिंग में पूछने रहे जे कोन कोन उपनाम में जानल जाइ छै, तऽ ओहिमे ई तीनू होतै, लेकिन चूंकि हिंदी में उपनाम पूछि रहल छै तऽ 79 के जे छै से सी भऽ जेतै। ठीक छै, हिंदी में उपनाम ऑप्शन सी एकर सही जवाब हेतै, नागार्जुन के नाम से लिखैत छलथि। 80 छै, कवि कोकिल कहल गेल छनि, तऽ कवि कवि कोकिल जे छै से कवि कोकिल जे छै से विद्यापति जी के कहल गेल छै, तऽ ऑप्शन जे छै से एकर डी सही भऽ जेतै। ओकर बाद बढ़ी आगू। अगिला प्रश्न की छै? अगिला प्रश्न छै पाथर शब्द शब्द भेदक अन्तर्गत अबैत अछि, तऽ पाथर जे छै से तद्भव शब्द छी। ठीक छै, पसान से पाथर बनि गेल छै, तऽ 41 के जे छै से बी सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै अहाँके प्रत्येक जीवित प्राणी लेल आवश्यक अछि, तऽ प्रत्येक जीवित प्राणी लेल आवश्यक छै, तऽ 42 के जे छै से डी हेतै, ऑप्शन डी। बसात, पानि और वनस्पति तीनू छै। और इएह क्वेश्चन के फर्स्ट सिटी में कनि घुमा के पूछि देलकै, क्योंकि जे किताब में छै ओकरा अगिला लाइन पूछलकै सबसँ बेसी आवश्यक अछि, सबसँ बेसी जे छै से वायु छलै, तऽ ताहि दुआरे एहिमे ऑप्शन डी भऽ जेतै। ठीक छै, किताब के लाइन के हूबहू उठा के पूछि देलकै। विद्यापति छलाह, तऽ विद्यापति जे छै से 43 नंबर के बी बिस्फी के छलाह, निवासी दरभंगा में। ओकर बाद छै 44 नंबर छै गोदावरी दत्त के श्रेष्ठ और दक्ष शिल्पी पुरस्कार देल गेल रहनि, तऽ राष्ट्रपतिक हाथे देल गेल रहनि, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आउ देखै छियै अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि प्रालब्ध के लेखक लेखक छथि, तऽ प्रालब्ध के जे छै प्रालब्ध आ विप्लव बसेरा ई सब के लेखक छथि विद्यानाथ झा विदित। ओकर बाद आउ अगिला प्रश्न। अगिला प्रश्न अछि सीता सीता पढ़ैछ, सीता पढ़ैछ जे छै से उदाहरण थिक, तऽ ऑप्शन ए सामान्य वर्तमान कालक उदाहरण थिक, तऽ ऑप्शन ए भऽ जेतै। ओकर बाद आउ क उपसर्ग से बनल शब्द नहि थिक, तऽ क उपसर्ग से बनल शब्द नहि थिक, तऽ कहार, कपार, कर्तव्य और कपाट, तऽ कर्तव्य जे छै क उपसर्ग से बनल शब्द नहि थिक, तऽ ऑप्शन सी भऽ जेतै 3 के। ओकर बाद आउ 37 नंबर डॉक्टर सुभद्रा झा के साहित्य अकादमी पुरस्कार भेटल रहनि, तऽ एकर सही जवाब हेतै नातिक पत्रक उत्तर पर। दूरक ढोल सोहावन होइ छै, अगिला प्रश्न अछि और एकर सही जवाब भऽ जेतै 38 के बी, दूरक निर्मूलो बात सत्य बुझि पड़ैछ, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै ग आ घ वर्ण वाचल जाइत अछि, तऽ 39 नंबर के सही जवाब हेतै ऑप्शन ए कंठ सँ। ओकर बाद और रवि जोर इंद्र के सहयोग सँ शब्द बनैत अछि, तऽ रवि जोर इंद्र के रविंद्र, एकर सही जवाब हो जेतै ऑप्शन सी दीर्घिकार हेतै, हर्षी हर्षी मिलकर दीर्घी भऽ जाइ छै। ठीक छै, ओकर बाद 73 नंबर सॉरी 43 नंबर 73 नंबर प्रश्न जे छै से प्राइमरी स्कूलक गुरुजी से जीविका प्रारंभ केनिहार छथि, तऽ ई जे छै से डी जे छै सुभद्रा झा जी छथि, कलकत्ता के एकटा म्युनिसिपैलिटी प्राइमरी स्कूल में पहिलुक बेर शिक्षक बनलथि। ओकरा 74 नंबर प्रश्न छै भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक रूपरेखा के लेखक के छथि, तऽ ई रत्नेश्वर मिश्र जी छथि, ऑप्शन सी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद छै संविधान सभा में प्रारूप समिति के अध्यक्ष छलाह, तऽ 75 के भऽ जेतै सी भीमराव अम्बेडकर जी जे छलाह। ओकर बाद 76 नंबर में छै सिपाही विद्रोह भेल रहे, तऽ सिपाही विद्रोह पहिलुको क्वेश्चन में पूछल रहै 1857 ईस्वी में। ठीक छै, ओकर बाद छै ओकर बाद छै ई कोनो प्रश्न कटि गेलैया, 69 के छै जन नेता, राष्ट्रक नेता, समाजक नेता, तीनू नेता कहबै छै जन नेता हेतै एहिमे सही जवाब। ई नेता ओ कहबैत अछि वाला अथी से छै, कर्मवीर चैप्टर से शायद छै, तऽ एहिमे क्वेश्चन अखन कटि गेल छै, लेकिन एकर सही जवाब जे छै से जन नेता हेतै। ठीक छै, तऽ सी भऽ जेतै ऑप्शन। ओकर बाद आओ 70 में, 70 में छै रविन्द्र पदावली पदावली थिक, तऽ 70 के सही जवाब छै ऑप्शन ए, कविता संग्रह जे छै से रविन्द्र पदावली छियै। ओकर बाद आओ दीनानाथ पाठक बंधुक रचना अछि, तऽ दीनानाथ पाठक बंधुक रचना छै 71 के डी कर्मवीर। ओकर बाद आओ 72 में, 72 में छै पोथी पत्रा शब्द समास भेदक अंतर्गत अबै छै, पोथी पत्रा जे छै से द्वंद्व समास हेतै। ओकर बाद आओ अगिला प्रश्न, अगिला प्रश्न अछि 81 जमाहिर लाल वस्तुतः जमाहिर छलाह, के कहने छथि, तऽ ई कहने छथि जयकांत मिश्र जी, ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जायत। ओकर बाद चंदा झा के अनुसार मिथिला के उत्तर में अछि, तऽ मिथिला के उत्तर में जे छै से हिमालय छै, ऑप्शन ए एकर सही जवाब हो जायत। ओकर बाद छै अशोकक लाट स्तंभ आइयो विद्यमान अछि, तऽ लौरिया में, ऑप्शन बी एकर सही जवाब हो जायत। ओकर बाद छै वैदिक संस्कृति भिन्न छल, तऽ वैदिक संस्कृति जे छै से उक्त तीनू संस्कृति से भिन्न छल, बौद्ध संस्कृति, जैन संस्कृति आ इस्लामिक संस्कृति तीनू सब भिन्न छल। 93 नंबर प्रश्न छै स्वाधीनक विपरीतार्थक शब्द होइत छै, तऽ स्वाधीनक विपरीतार्थक शब्द जे छै से पराधीन होइत छै। ओकर बाद आगू बढ़ै छी, काशीकांत मिश्र मधुप द्वारा रचित महाकाव्य अछि, तऽ काशीकांत मिश्र मधुप द्वारा रचित महाकाव्य जे छै से राधा विरह छै, ऑप्शन बी 94 के भऽ गेलै, ठीक ने। ओकर बाद आउ 95 में, 95 नंबर प्रश्न अछि काशीकांत मिश्र मधुप बैस गेल रहथि, तऽ काशीकांत मिश्र मधुप जे छै से कोर्थू में बैस गेल रहथि, तऽ ऑप्शन बी ए एकर सही जवाब हो गेलै। ओकर बाद छै भावी भरदुतिया विधान हे के कवि छथि, तऽ भावी भरदुतिया विधान हे काशीकांत मिश्र मधुप जी लिखने छथि, तऽ ऑप्शन ए 96 के भऽ गेलै। ओकर बाद अगिला प्रश्न देखै छी, अगिला प्रश्न छै 33, जकर काम तकर नाम में जकर आ तकर उदाहरण थिक, तऽ जकर काम तकर नाम में जकर आ तकर जे छै से उदाहरण थिक संबंधवाचक सर्वनाम के, तऽ 33 के बी भऽ गेलै। ओकर बाद 34 छै यात्री जी मैथिली साहित्य में प्रस्थान बिंदु छल, तऽ 34 के बी भऽ गेलै चित्रा, ठीक छै। ओकर बाद 35 जे छै से 35 जे छै से शशिकला शिष्या छली, तऽ शशिकला जे शिष्या छली ओ गोदावरी दत्त के शिष्या रहथि। ओकर बाद जे छै 36 नंबर डॉक्टर सुभद्रा झा अपन जीविका के आरंभ कयने रहथि, तऽ 36 के सही होते कलकत्ता म्युनिसिपैलिटी स्कूल से, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद आओ आगू, ओकर बाद छै गोदावरी दत्तक चित्र सभक प्रदर्शनी लगाओल गेल रहै, तऽ कोलकाता में, मुंबई में, दिल्ली में, तऽ सब जगह भेल रहै, तऽ ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद छै प, ब आ भ के उच्चारण स्थान छै, तऽ एकर सही जवाब हो जेतै 86 के बी आंसर ओस्ट सँ, ठीक छै। 87 नंबर प्रश्न छै अशोकक चक्रव्यूह रचना अछि, तऽ एकर सही जवाब हेतै कविता संग्रह जे छै से चक्रव्यूह जे छै से अशोक के लिखल छै, एकटा कविता संग्रह छै, ऑप्शन ए एकर सही जवाब होतै। ओकर बाद छै राजकन्या शब्द समास भेदक अंतर्गत अबैत अछि, तऽ 88 के सही जवाब होतै तत्पुरुष समास, ऑप्शन ए एकर सही जवाब हो गेलै, ठीक छै। ओकर बाद आगू बढ़ू 89 जे छै से 89 में छै श्रृंगार भजन में रचना संग्रहित अछि, तऽ 89 के सही जवाब होतै गोविंद दासक रचना संग्रहित अछि, तऽ ऑप्शन बी एकर सही जवाब भऽ जायत। ओकर बाद आओ विद्यापति लिखैत छलाह, तऽ विद्यापति नचारी, महेशवानी और राधा कृष्णक विषय प्रेम गीत, तऽ उक्त तीनू एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आओ 91 नंबर छोट मुंह पैघ बात के अर्थ की होइ छै, योग्यता से फाजिल बात केने, तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन ए। ओकर बाद छै शक्तिक उपासक कहैत अछि, तऽ शक्तिक उपासक जे छै से शाक्त कहैत अछि, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आओ 97 नंबर प्रश्न, भारत संतान लेल माय के कहल गेल अछि, तऽ स्नेहक वात्सल्यक वाटिका, ममताक मंजूषा और स्नेहक सुख सदन, तऽ एकर सही जवाब हेतै ऑप्शन डी उक्त तीनू। ओकर बाद चंद्रमुखीक पुत्रक नाम छल, तऽ ई तऽ बुझले हैत अहाँ सबके, एकदम बढ़िया से बतेने रही फूल। ओकर बाद आओ पंडित शब्दक स्त्रीलिंग होइत अछि, तऽ पंडिताइन, तऽ एकर सही जवाब ऑप्शन ए भऽ जेतै। ओकर बाद छै चीनी दूध आदि संज्ञा उदाहरण थिक, तऽ चीनी दूध जे छै से द्रव्यवाचक संज्ञा के उदाहरण छै, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जायत, द्रव्यवाचक संज्ञा के उदाहरण छै। चलू आब बढ़ै छी अगिला प्रश्न दिस। अगिला प्रश्न अछि हमर, अगिला प्रश्न अछि मेहनत करबै देह तोड़ि, मेहनत करबै देह तोड़ि के कहैत छथि, तऽ मेहनत करबै देह तोड़ि के कहैत छथि रविन्द्रनाथ ठाकुर कहैत छथि, जय जवान जय किसान वाला में, ठीक छै। ओकर बाद आओ आगू विद्यानाथ झा विदित लिखने छथि, तऽ विद्यानाथ झा विदित जे छै से कविता, कथा, उपन्यास उक्त तीनू लिखने छथि। ओकर बाद छै उदयचंद्र झा विनोद वासी रहथि, तऽ उदयचंद्र झा विनोद जे छै से रहिका गामक वासी रहथि, ऑप्शन बी एकर सही जवाब हो जायत। ओकर बाद आओ महाभारत काल धरि मिथिला में राजवंशक शासन रहै, तऽ जनकक रहै, तऽ ऑप्शन ए एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद आओ 65 नंबर मझनी शब्दक अर्थ होइ छै, तऽ मझनी शब्दक अर्थ होइ छै बी आ सी दुनू मध्याह्न भोजन या दिनक भोजन। तऽ ओकर बाद 66 नंबर प्रश्न छै प्रवास जीवनक नामक पुस्तक लेखक अछि, तऽ प्रवास जीवनक नामक पुस्तक लेखक 66 के सी सी जे छै से सुभद्रा झा जे छै से एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद 67 नंबर चंद्रभानु सिंहक गीत मुख्य विशेषता थिक, तऽ 67 नंबर के सही भऽ जेतै ऑप्शन डी, लोकधुन, लोकरुचि आ लोकभाव तीनू भऽ जेतै। ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद छै एड्स काल नायक नामक कविता लिखने छथि, तऽ एड्सक काल नामक कविता जे छै से चंद्रभानु सिंह जी लिखने छथि। ऑप्शन डी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आउ 53, दिग्गज शब्दक संधि विच्छेद होइत अछि, तऽ 53 के भऽ जेतै सी, दिक् जोर गज, तऽ ऑप्शन सी एकर सही जवाब भऽ जेतै। ओकर बाद आउ चंद्रधारी मिथिला कॉलेज में सुभद्रा झा के नियुक्ति भेला, सुभद्रा झा नियुक्त भेला, तऽ 54 के ए भऽ जेतै, हिंदी प्राध्यापक के पद पर भेल रहथि नियुक्त। ओकर बाद आओ डॉक्टर सुभद्रा झा के निधन भेलनि, तऽ सुभद्रा झा के निधन जे छै से काशी में भेलनि, तऽ 55 के डी एकर सही जवाब छै, रिपीटेड क्वेश्चन छै। गोवा 56 जे छै से स्वतंत्रता अमर हो हमर के गायक छै, तऽ रविंद्रनाथ ठाकुर जी छै, तऽ 56 के ए भऽ गेलै। ओकर बाद आओ देखै छियै अगिला प्रश्न की छै, 61 नंबर प्रश्न छै, धनिकक चादर सब ठाँ होइ के अर्थ होइत छै। एकर सही जवाब छै 61 के ढी, धनक पूजा जे छै से सर्वत्र होइत छै। ठीक छै, धनिकक आदर सबटा होइ के अर्थ छै धनक पूजा सर्वत्र होइ छै। ऑप्शन डी एकर सही जवाब हो जेतै। ओकर बाद छै दंत सँ उच्चारित वर्ण अछि, तऽ 62 के सही जवाब हो जेतै त, थ, ध, ल, तऽ ई भऽ जेतै ऑप्शन डी, ए आ बी दुनू। ठीक छै, ओकर बाद छै माछ शब्दक पर्यायवाची शब्द थिक, तऽ माछ जे छै से एकर पर्यायवाची जे छै से ए और बी दुनू हेतै। माछ शब्दक मीन और मत्स्य, जलजीव में तऽ बहुत सारा आबै छै, ताहि दुआरे माछ के सही जवाब हेतै ऑप्शन डी। ओकर बाद ह आब भेल वर्षा संकलित अछि, तऽ ह आब भेल वर्षा जे छै से संकलित अछि नागार्जुन रचना वली सँ, तऽ ऑप्शन सी। एहि तरह लगैया हमरा 100 के 100 प्रश्न हमसब संपन्न केलहुँ। अहाँ सबके कते नंबर आबि रहल अछि कमेंट बॉक्स में बताबू। चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, और हमसब फेर भेटब अगिला वीडियो में। तब तक के लेल हम लै छी विदा, नमस्कार।